कतेक बेर भऽ गेल छै भैया भैया हो उठ ने हो कतेक बेर भऽ गेल छै देखत आ तू अखन तला सुतले छ उठ ने पीछे गे उठ ने बा उल्टे हमरा फटकारै छ कतेक बेर भऽ गेल छै कखन तला सुतल रहब उठ न हो भैया उठ न के चमेटा देबो ना मुंह के थोथना नहीं झाड़ दिलियो तो फाड़ के दिली गनेरिया ले हम आब कहैये ले नहि अयबो तोरा नहि उयबो उठबै ला अपन आओर सुत देखै छ कखनी भरि दिन तू जो ने जता जेबी तते जो ना आ तू सुतले रहबा मैं कता गेलू माओ कथा नहि छै अंगनामे नहि छै माँ कतऽ ने कतऽ चलि गेल छै आ कता उठि के जेबे अखनी के अखनी बहुते दुपहर भए गेल छै जो उठा ना हो उठा ना भैया इस तरीका ले सुतल रह और सुति रह हम जाइ छी जो राति दिन ई छोड़ी मारबै ने गोटे ना मुँह भैंगिए देबै हम। रामलाल रामलाल कहै रे उठ ना सुतले रहै छी ए रामलाल उठ ना रामलाल ए रामलाल है कते सुतै छी भीड़ रे हँ कहलियै सुन न बैठ ना नहि बैठबै सुन न कहै छियौ हम्म कहलियौ आइ तऽ फगुओ छियै हम्म कोनो जोगारे नहि बैठै छै केना करबै राति खिना सबटा पी गेलियै अग्नि तरी नशा लगले से मस्त सुतली कतऽ पीली राति कि ना बिसरि गेली सर बिसरि गेली हमर तऽ नशा टूटि गेलो रतुका हमरा अंगनामे देखी तऽ हमर माय से रहे चलि गेलै कोनो की केना केहन गेलियो माय छौ कि नहि छौ चल न। हमर बहिन देखी छौ अंगनामे देखी ने कोना गेली गे कोइ ने बाजै छौ नहि छै कोइ कोइ ने बाजै छौ आओर लेबो नहि कनिए तऽ मने छी भाइ चल कनि कनि लए लै छियै कते खा लेली राति हमरा तोरा जे जहाँ पछाड़ी गेला रहलो ने हँ सब खा गेली सब दए देले चल आइ कोनो जोगाड़ आइ फगुआ छै आइ जोगाड़ नहि बैठेबी तऽ मूडे ने बनतो पैसा तऽ एको टका नहि छै सब से ठीक पैसा साफे नहि छौ सफाइ से गेलै सुन न ओ भैंसके परुए बेच न दै पक शहर परू के लेते रे आओर बेचबी तऽ कोनो लेतै नहि आइ फगुआ छै आइ नहि हेतौ तऽ मूडे नहि हेतौ ठीक केना करबी रे दे दी चल मुलको बिहान भए गेलै रे आ तब दुपहर भए गेलै तोरा अखनी नींद तखनिए से उठबै छलियौ हम तऽ केना कर हँ दिलीप हँ भैंस बेचबै तऽ गड़बड़ा जेतै हँ अरवे नना चल बेच देबै हँ बुझली हँ आ जकरा परू देबै हमर माय तऽ पता लगाइए लेतै हँ तऽ भैंस जे छै रहतै मात्रे परू नहि रहतै तऽ नहि लगतै नहि लगतै माय जे छै ओहि परू वाला के भैंसो कमे दाममे बेच देतै हँ अपना आरके 2-3 हजार मे परू बिकतै मस्त खेबै एके बेर साँझमे एबै सुति रहबै माय अपन परू ताकैत रहतै कतै खुलि कऽ कोनो गेलै गेलै चल पछाड़ी के तू कर छी ले लेकिन एकटा बात कहू दिलीप हँ पी लै छियौ तऽ मजा से लागै छै चल आइ एकरे बेच के तऽ आइ भरि मोन फेन भए जेतै पियै चल चल आइ मस्त पीबो चल न पहिले एकरा बेच न कह छै एकोटा दुआरि पर ककरो था हँ कतऽ जाय गेलै छै दुआरि पर ककरो देखै छियै था पता आँय देखी भैंसो कहाँ दोहलकै है कनिया हे ए दोल बाल्टी लेके आबा ने एते बेर भए गेलै कखनी भैंस दोहबा तू की भेल माय भैंस दोहला नहि दुहल दोल लेके आबा ना भैंस कखनी दुहल ये ओ तऽ सुतले छै देखियौ ने अखन तक सुतल ये हैया कहाँ छै कतऽ गेलै उठि कऽ नहि छै हँ अखने हम गोहाली और खड़र लिए तऽ ई सुतले रहै ठड़र पारैत रहै एकदमसँ हमहूँ एक बेर एलियै रहए देखै लए देखलियै सुतल रहै छोड़ि देलियै हम नहि उठेलियै हैया देख सिरक वएह राखल छै कोना ने कोना उठि कऽ भागि गेलै आ भैंस के देखी भैंस डिरिया छै दोहाइ खातिर दोल नेने ने आब ओकर तऽ केना टाइम भेलै तऽ परू के डिरियतै ने दुहत भैंस के दुहत दूध के दुहत तोरा नहि हेतऽ दोहल हमही दोहबै नेने आबऽ दोल अच्छा लए कऽ आबै छियै तऽ दोलमे पानि दए दिहऽ कनि नेने आबिहऽ अच्छा के दोहतै ई बकलेलहा सुतल रहै ठड़र पारैत रहै जे हम गेलियै कि छठ सना कोन उठि कऽ भागि गेलै एकरा भैंस दोहि कऽ नहि जाइ लए सबटा कपर जरुआ से हमरा घरमे की करियै हम आ कोना गेलै नहि गेलै ओकर कोन था जे भैंस डिरिया छै दोहै खातिर कुट्टी छै गलत कुट्टी फट्ठो नहि भेटै छै हमरा तोरा कखनी से कहै छौ सुनै नहि छी आबै छियै आबै छियै आबै छियै भैंस डिरिया छै दोहै खातिर हे लियौ भैंस भुखलो हेतै अखन तऽ कुट्टियो सानी नहि भेलै भैंस के परू खोल परू हमरा खोल अङ्गनामे भैंस खाय दोहे खातिर डिरिया छै परू खोलि दही बाबू कहाँ छै माय अतै तऽ बान्हने रहियै केना गेलै अंगना में रहे कोना गेलै खुलि कऽ नहि देखली हम अगना में खाय लए बनबै रहियै एके बेर एलियै फेर चलि गेलियै एहिठाम पनिहाल भैंस छै दोहे खातिर डिरिया छै आ परू के खाहे नहि छै तू अंगना से नहि देखली कोना गेला हम तऽ ओना खाय लए बनबै रहियै एलियै तऽ बान्हल रहै एक बेर देखलियै तऽ ओ सुतल रहै की भेलो मैया गे परू गे रामलाल भैया के देखलियो दारू पिए छलो गे दारू पिए रे देखियो उठि कऽ गेल हेतै पियै लए दारू बेच लेलको परू हाँ गे गे माय गे माय गो बाबू। राति में तते पीला रे माय देखी गेलियै दोल में पानि लए कऽ दोहे लए परू ताकै छै तऽ थाहे राति में दारू पिए छलो भाटी में बैठ के कल के परू बेच लेलिए हम बाप रे की तोरा परू बेच लेलिया हाँ आब कहता बिन परू की भैंस लगता आ राति में कते पीना रहे सब पैसा उड़ा देलक आब परू बेच कऽ गेलै आ पियै लए कहियो भैंसो बेच के दे लेलकै बारे कोठी ना छै रे आब ओ कतऽ बेचलको क्या नहीं हम दारू भट्टी में देखले कहलिए रामलाल भैया कथी कर छियै कहै छै, हम पैसा नहीं छलै हम परुए बेच लेलिए बाप रे जाओ ने जल्दी बाबू पुरा गो दे बाबू गो, आब हम कथी लागल रातिो लगै छै आ दिनो लगै छै एखन डोल के आ बिना परू से तऽ ई भैंस लगतै नहि हमर केना दोहा नहि रहतै देतै परू नहि रहतौ भैंस दो देतौ की करबै हम जाओ ने देखू ने कतऽ छै बाबू कतऽ छै छै कोठना ओ बकलेला छै ओहि कोठना दारू भट्टी में राति में जब बैठल रहो ना वही में बैठल छौ ओहि दोकान में छै हाँ गई कनिया हम जाइ छियै दौड़ले जाओ ने जल्दी ककरा देलकै पारू नहि देलकै दोहबै कथी लए कऽ भैंस के हम जो जो जल्दी जो जाओ। जल्दी की जो जान मालै माँ, हमरा जल्दी जाओ। बाबू गो। देखी तऽ परू के केना बेचै अहाँ लेने जाउ कनि संग मे ओकरा रे रजना रे हाँ लगा ना मस्त पैसा दे टेंशन नहीं ले ओ गोरिया के रंग देखा बड़ा सतरंगी गोरिया के रंग देखा बड़ा सतरंगी सजिए से तू सिला करा सिला करा होली के रंग गीला करा होली के रंग गीला डांस कर रहे सार नहीं तो ना लगा रह पानि दे में राजन जी आज जत्ती भर दिन ऑफिस हैप्पी होली हैप्पी होली नहीं जो कॉल happy Holi happy Holi happy Holi गोरिया के रंग देखा बड़ा सतरंगी सजिए से तू सिला करा सिला करा होली के रंग गीला करा हे ना ना कर ना होले के रंग गीला करा होले के रंग। चल उठा, उठा रे, ले ले। अरे दिल फाक दे भाग गेले रे, दिल फाक दे भाग गेल। तोर माँ लगल छौ। एकरा बात कहो। कथी? आय अपना आरके से ना अपना आरके कमती ने बेसी ने बेसी ने बेसी आय सौंसे गाम घुरबै। हेतै। आ एकटा टीन ला, टीन पिटबो हम अगाड़ी अगाड़ी, तोरा के खाली पैसा मांगल हेतौ ना। हँ, भए जेतै। आ साँझ में जाके पैसा जमा हेतै, तोरा मांस किनबै, मांस के सार के सेकुआ बनेबै। कथी बनेबै? सेकुआ। राजू रे, तोरा जे ओतऽ दोकान से चहटी वाला, ओहिमे बैठबै चारू आदमी, दिलीप के सार के छोड़ दे। अरे तोरा का रंग लगलो रे, से जिए से तू गीला करा गीला करा होले के रंग गीला करा होले के रंग गीला करा। उठा सर साहेब, उठा उठा। भैया के भैया छौ रामलाल भैया। अरे नहीं मारी, नहीं मारी। किया तो सबटा बाजार कर हम की कर लियो? पारू की गली पारू भैं डिड़िया छै दोहैला। हाँ मैं आगे आपने का कहियो ना गो, कहियो नहीं। दिन लगवा पारू बेच लेलकै, उ दखनी गेलै ई बेदरा हमरा कहल के के जान मानी तू छोड़ा सब के रहो, के रहो छोड़ा सब। रजना रजुआ दीपेशवा ककर बेटा छलै सेठवा रे? ओकरा बाबू के नाम नहीं जानै छै। बेच के पारू आ लोगो के पीबै छलियै अपनो। ई की चाही? ई कतऽ से एलै एते पैसा? एते कत टका कतऽ से एलै? ओ रजना देलकै। रजना पारू कतऽ बेचली? पारू कतऽ बेचली से कह पहिने हमरा। भरि डिरिया छै दोहैला। ओहि टोल के परसाई के नेमना कका ले लेलको। कते में बेचली रे? 1150 में। 1150 में? आ भैंस के कोन दशा हेतै? आ भैंस कोई लेतै हमर? हैं? होली है, होली है। जब किया आइ तोरा हम डाँड़ हम तोड़ि दै छियौ। जोरे बकलेला रे, बकलेला रे, कभी लगा भैंस दोहबै हमे? हैं? ए दिल लगुआ बिलटौआ रे, खैचबो खनी खैचिया गे भीतरी में यसु तरी कलजवा नहीं जोगे मैं कलजवा नहीं। दारू पिए पिए कलेजा नहीं छौ। दारू दारू पिए के घुरै के मारि देलखनी। हैं बाजार खसुआ नहीं। अरे रजना रे, तू भागि जेबी, तू बड़ तेज पड़ै छी, बड़ तेज पड़ै छी तू। अबे मैं अगर रजना बेचल को गए दिल फा बेचल के कल के चल आधा पैसा मुँह देबो। आ देलको कोई ना? नहीं। सबके मालिक तू छी नेट। हैं? दारू पीबै वाला, बियर पिए वाला, अपनो पिए छै, एकदम गाना गाबै छै दुआर पर। भैंस हमरा डिरिया छै दोहै लए, पारू नहि छै। हैं की जानवाली मुँह में कोई दियो लाठी। हैं दिन लगुआ बजर खसुआ ई हमरा कोई कहलकै बचे दिन दिलीप सब। दिलीप कहलकै कि परू बेच देबी ना? दिलीप। हाँ, तो कहलकै पैसा भए जेतौ भरि दिन 1000 रुपया ला। आ तोहर माय जे छै से परू छोड़ा के ले हम तो। आ पारू देतै हमरा उ? हाँ, देतै। देतै पैसा? पैसा सठा देली पारू बेच के? पैसा 100 टका ओकरे लए बाकी छै। 100 छै ना? हाँ। चल, कतऽ बेचली पारू? चल चल। कोन माथे जेबो गे? एना माथा चल, एना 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 चल, चल ना। दिन दिन लगुआ रे, चल ना, दिन लगुआ पारू के लागले, चल ना दोहबै एना, चल ना। बाजार खाचुआ पाछा मे रहै छी। दिन लगुआ हमरा एते सताबैया ई कल लगुआ हमरा ये बिलटौआ ई बजर खचुआ नहि तऽ की जनमल ई हमरा बकलेल हा खा नहि छै गौ या ये तऽ। मैं के देखी जे ओकरा दुआर पर हग बन गेले, अपने दुआर पर हग लेली। हग ना रे, हग ना। सकै छी जो हम आइयो तऽ तोरा हम गो भैया खसुआ पारू लऽ कऽ चलि एलै गो बाप गो परेशान छलियै रह रह परुओ कानै छल डिरियाइ छलै लऽ कऽ एलै लावलियै ने गे माय सब गे माय सब कहलियै दए एकरा देबो तऽ दारू पियत पियत कलेजा जरि गेलै और जरि जायत कहियो कुछो बेच लेत कहियो हमरो बेच लेत कोनो ठीक ना छै काल्हि जहन घर दुआरमे नहि रहबै देखै छी डरसँ परू एकदमसँ हगै छै देखी तऽ डिरिया छलै दुआरि पर माय लग केहन बढ़िआँ से आनि देलियौ या आनि देलियौ तोरा चलू आब आब अखनी दोहा देतै कनी कला स्थिर होइ छै ने हँ। तब दोहबै अखनी भैंसो के जी उड़ल छै आ परुओ नहि हम आइ घरमे तबे रहब पहिले ओकरा बकलेला के समझा दियौ नीकसँ की करबै आँय ओ दिन तऽ दिन हुनकर राति मारली अखनी राति राति दिनोमे दारू पियैया रातिोमे पियैया 24 घंटा दारू पियैत यऽ घरमे नहि खाइ छै नहि पियै छै कुछो इएह दारू पियैत रहैया छोरा सबके संगमे एनामे हम केना जिंदगी काटबै घासो ने देने रहै परू के ओकरा दुआरि पर ओहिना बान्हल रहै डिरियाइ छलै आ ई रहै कतऽ आँय कतऽ रहै गेलै देखा देलकै एतऽ बेचना छै पैसा लए लेने रहै सेटा पी कऽ आ अबीर तबीर खेलाइ छलै उड़ा देने छलै नहि पहिले ओकरा आब ठीक ओकरा 3000 टाका हमरे दिअ पड़तै तब परू लाबलियै चलू ओकरा बढ़िआँ से समझा दियौ ओकर बाद हम रहब नहि तऽ आइ फैसला नहि नहि काल्हि करबै जे तऽ हम हम मरि नहि रहब जाइए हम घर दुआरमे नहि रही कखनी की बेच लेतै खेत बेच लेतै डीह बेच लेतै आइ परू बेचलकै काल्हि भैंस बेचतै परसू बछा बेचतै चारि दिन तोरो बेच लेतौ हमरो बेच लेतै तऽ जो चलू ने पहिले ओकरा समझाबू बढ़िआँ से बुझाबू आ घरमे तू ने खेतै समझेबह, तू ने ओकरा हम कते समझेबह। समझेबै हम कते समझेबै हम माय छियै जे हके बमजी ओकरा मारबै गरिएबै आ ई बानी तऽ तू ने ओकरा छोड़ेबह दारू पिए के लाट घरमे रहैया एको सेकेंड नीकसँ होशमे रहैया बिना पीले तऽ एको बेर रहैया नहि घरमे अहाँ ने पैसा दए कऽ बिगाड़लियै यऽ हम दै छियै पैसा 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 दै छै ओहि दिना हमरे दब हमर- दबाबै छौ उनटा ओहि दिना हमर मंगलसूत्र लए कऽ जाइ रहै करे की हमरा देली कथी लए हम नहि देलियै चुपचाप निकालि कऽ आ बक्सामे कऽ राखि दे नहि तऽ दिना नीन रवि बकला लगा कोनो ठीक नहि छौ ई नीन रवि निकालि लेतो जाके बेच लेतो आब 10,000 देखियौ के तऽ- चीज छै एक देखियौ हजार तऽ दए दे छौड़ियो के दशा देखियौ तऽ केहन छै कुछो देखै छै आँय लए जो जो न न जाय चल के दाय चल चल आबै छी चलू ओकरा समझाबू बढ़िआँ कपार हमर घुरैया एहि घरमे की करबै बकलेलहा भगवान सबके कोखिमे नीक देलकै हमरा ई बकलेलहा देलकै मरि जाबै बकलेलहाके टेंशनसँ कह एक रत्ती नहि जेतै तऽ ई परुओके ओ की करतै कोनो भैंसमे तऽ संगे बेच लेतियै डिरियाइ छलै नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि नशा एहन चीज छियै जे अहाँके लत लागि गेल तऽ छूटत नहि ओहि नशाके बदौलत आदमी धन बीत माल जाल खेती खोला सब बेच दै छै आ नशा एहन चीज छै जे कहियो नहि पुङै छै तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब नशा शराब दारू गजा भांग चीज पीनाइ बहुत गलत छियै जेनाकि अखनी रामलालके देखलियै नशा खातिर बेचेके भैंस पर्रू तऽ पर्रुए बेच कऽ नशा पी गेलै एहन नशाली नहि बनू अपनो सब।